हेलो। हेलो। हाँ बहन सालने, तू नहीं निकल रहा? हम तोरा कोने छला वाला ने? हमरा जे कहै छै, देखी ना दुकान में पबनी के सीजन है, केना छोड़ के चलि आब, तूहे चलि आ ना। ए दुकान ए हाँ तोरा कमाए के रहे सब दिना कमाइत रहा। पबनी त्योहार के तू कुछो नहीं समझी छो। आइ के दिन में केकर भाई नहीं हती बहिन ला राखी बनाब, एगो हमरे किस्मत फूटल है। नहीं नहीं तूहे आ बहन, तूहे आ। हम केना निकलबी से कहा तू? नहीं बे नहीं बनाबा राखी उखी कला बनेबा, हम तोर बहिन छो कोनो से? गे तोरा मजाक कैलियो तोरा। हम देखे हम तैयारी में छियो, दुकान में भाभी के बैठा दे छियो, हम अबै छियो। ले ए आबै छा लाभ आ ले खाना तरुआ सरुआ बनेने रही है से कह दे छियो। ए तरुआ? हाँ तरुआ बनेने छियै हम, सबे कुछ बनेने छी। आबऽ ने भैया जल्दी। ले हम निकलि गेलियो। जल्दी आबऽ की होते। ले ए फोन आयल, देखै छी केकर। ए हमरा भाई के फोन है, छोटका भाई के। भैया जब हम बात कर ले रुका। हाँ भाई बोल। अरे भाई तोरा मालूम नहीं छलो राखी बंधन नहीं आए? केहन भाई छे, नहीं अबी है कैला? ए एग्जाम चली तोहर, उहे जरूरी एग्जामे जरूरी हो, राखी नहीं जरूरी हो। तोहर दीदी हम नहीं छु ने कथी? ए तऽ एग्जामे दे, राखी नहीं बनेबे हमरा से? नहीं भाई आ न एग्जाम ही तो कर बोल, एग्जाम के तैयारी करबे तऽ कर आ राखी बना लिहा आ चलि जइहा। आबऽ न दी तो भाई सौंसे दुनिया के भाई अभी बहिन सब ला राखी बनबो के एकदम। मोर सास ससुर तो हमरा जाय नहीं दी, नहीं तो नहीं जैतियो। भैया के चलिए हम फोन केने, भैया अतै तू आ भाई अबऽ न। हाँ यही है के आ भाई जल्दी से आब, एग्जाम तो दिहा न। हाँ होत एग्जाम के तैयारी करी छा, कोनो बात नहीं कर, राखी बना लो भाई। आ आ भाई आ आई है की अबै छा त ला रखी छे, आब जल्दी आब। तू कला झकी छे, हम सब कुछ तैयारी कर रहे छी। ला आब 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 हमर भाई आब, रखी छे। चल भाई हमर भाई यो भाई चलि अयलै। आब कोन बात है, सास नहि जा देलकै तऽ की भऽ गेल, भाई सब अथी भऽ गेल, खुश छी हम। जाइ छी। हाँ बेटी छै नीरो गे, राखी है आबे ना? नहीं आबे काम हौ गे? कते दिन देखला भऽ गेलौ भाई। सुन भैया कह भाई कहै छौ से आबऽ ला दीदी के जे बजबही से कहै छौ। सास ससुर नहि छुट्टी दै छौ, मनबही ना कही ना से हमरा जायब हम कि बड्ड मन लागल हब। आबऽ बेटी आबऽ, केनाहुतो कऽ कऽ सास ससुरके मना कऽ अयबे कर। बहुते दिन भेँट कयला भऽ गेल। पप्पो कहै छौ आबऽ लागी, सब कोइ कहै छौ तोरा देखला बहुत दिन भऽ गेल, बड्ड मन लागल हँ भैया। ये my केकरा से बतिया छै? दीदी जोरे? हाँ। ला हमहूँ बतिया लै छी। या ला ला कहै छी। याद ले भौजी हो। हेलो के दीदी? कहले सुनू ने आउ ने राखी बान्हला। कहते अहाँके काम रहैया, सब दिन कामे रहैया, एक साल में एक बार अभी भाई बहन के त्योहार राखी बंधन से नहीं मालूम होब। हाँ आओ त नहीं देखी तो हमर भैया सब तो अतै। आओ दीदी के कहियो जैती। हाँ अइयो आओ, अबे करू, हम कुछ जान छी, काम धंधा छोड़ के आओ। हाँ लो लो राख दे, होत त राख दे, आओ जल्दी आओ। हम बड़ खुश छी, ननी दबी हो ये my. हाँ। अभी दीदी। अच्छा। नहीं भने कहलहुँ। हाँ, देखी तो केहन बात ओकर कहै। मन खुशी भऽ जाउ। केहन बात बजै छी my, हमर दीदी नहीं है? हाँ तऽ। हाँ तऽ कला नहीं होती ना। भौजाइ सुन कहै छी तऽ नीमन लगै छै। देखी तो तऽ नहीं कहबै। हाँ। होते आ my चलू आब तऽ। हाँ चल। चलू आ दीदी सब आता है। हाँ। तैयारी करै छी भैया सब अभी। हाँ, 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 चल, तो वो सब बनाबऽ के है। चल, चल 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 बौआ, दीदी। चल। My जल्दी आओ। इला भाई पैसा ला। सालनी दीदी। सालनी, सालनी। ए भैया चलि ला। एमे से गमछा निकाले। हाँ बुआ चलि अयली। ले खुश रह। गोर लगै छी दीदी। खुशी रहा, बढ़िया से पढ़िया लिखिया। ठीक है दीदी। आप तो खुश भेले ना? हाँ भैया। हैं? हाँ आप। अरे ओनाहिते मजाक केने रहलू तोरा हम। कोन मजाक बौआ। नहीं करत? नहीं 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 ला। बाबूजी। दोसर आ गेला, बड़ा खुशी के बात है की शुभ आशीर्वाद। ये नहीं ना मैं हमर भैया ले देखो ना, हमर भैया लिए भैया भैया लिए। शुभ आशीर्वाद, बढ़िया आयला है। भने आइला। बैठू ना, बैठू ना, बैठू ना। ला बेना हो का बेना। ला लाइन चल गेल है अभी लाइने की ना है। ताले बेने से काम चलाब। अल्लाह बात। की करबा, रह रह कर रह रह कर लाइन हाँ कटि जाए। लाइन के समस्या अपने सब बहुत समस्या। भैया एकदम बड़ खुश छियै। नाश्ता उस्ता बना दो कनी बढ़िया से। आ राखी उखी बांध दो। हाँ। आ बनबी नहीं वही ला ताली ले लो। हाँ। सबे कुछ लेने छियै। जा बना। आ भैया ठीक है। अभी से त राखी पहिला बांध त बतिया। ले। हाँ ने भैया? घुमा लग चल दुनू गोरा के बांध। खाली लेने आबै छै भैया। ले आना त ले निमन से बैठ। अच्छा हम सब आबै छी कनी। आबै छी की। हेते हेते बाबू। बना ला। राखी बनवा हेते बाबूजी। साल भर के दिन है। देखी कते मेल मिलाप है घर में हैं। आ सुना तोहर पढ़ाई केहन चले हो? ठीके है, पढ़ै छी अभी। आ कहैत रहली। एग्जाम है अभी, एग्जाम चली अभी, ओहिके दुआरे अभी नहीं निकलै छै कतौ। ध्यान ध्यान दिए बौआ। हाँ यार ध्यान दै छियै, ध्यान दै छियै। पाइ लगेने छियै, हाँ। ध्यान दिए। ले आ गए। हाँ भैया देख जो निमन तू तैयारी हो। आए भैया। हाँ। घरे के ना? हाँ माई सब सब ठीक हो। आणि भाभी? भौजियो ठीक हो। सब ठीक है ना? भौजी बजते रहे, बाजे दे ओकरा, बजते रहते बुझलिए। भौजी के बात करी छा पहिले भाई एने आउनु भैया के। कहियो अबित रही छा राखी बनाब? अपने तू कहियो अइले? केना अभी तो का केन घर ने बियाह क देने छ, हमरा जाहू नि दी। सब बाजी हमी अबै छियै से बुझ रहा। अबे एक बात कहियो। हाँ। एहन घर निकला बियाह क देने छ, हमर सासु ससुर नहीं जाय दी। से निमन निमन ते है। मानदान करे। उ मानी आ राखी बंधन दिन नहीं जाय दी त हमरा नहीं बढ़िया लगी ना। कामे रही बुआ गे, कामो रही से काम बात अपन नहीं छोड़ के हुई नहीं हो होत। भैया। हम तो चलि अबै छियौ ना। तू चलि ले बच्चा, एगो बात पूछै छियौ। आ हमरा नहीं जायके मन करी नैरा, सबे लोग गेला हमरा कते बुझाइ छल से जानी छ। ई बाजी हम कहै छी। हो वो बोई सलाई वो नि बोरो दिन घेरा तो भैया। ले बैठ गेलो। थमा भैया थमा, अगरबत्ती थमा छी हो हो वो कते बोली आय भैया। आ भाभी के भाई आयल छल राखी बनाब? आयल चली गई वो कहे हम जाए त नहीं जाय देल ह? केना जाय, जेना तोहर हो तेहने वो हमरो है ना। तो सबके घर में समस्या। मगर एगो बात बा। गलत है भैया मालूम है, जाय दिए चाही भाई बहन के बुझी छौ पहिला। हम तो कहियो नहीं। साल में एक बेर अभी तो भाई बहन के रिश्ता आज राखी बंधन है त केला नहीं जति से हम पूछे तो तोरा से तो यो खाला लिया। चलिए खाई देना। क्या लगी है? मीठ है तो मीठे लगते क्या? आ दही खाला ना। अथी बने नहीं चाहिए तरुआ। तरुआ तरुआ खाली मात्र मांस मछली सब बनी ने चला ना तू। मांस मछली से बेसी हमरा तरुआ चाहिए से तोरा मालूम ई ना। तरुआ बनी ने भैया, तू कला टेंशन ले छा नहीं लिया पतर तारा टेंशन। भैया हम आरती कर दे। कह देना छोटके से तो कहने आयल से तू है दोसर के कल गया। भैया एक बात कहियो तो तू नहीं जाए हम नहीं रानी जाए दियो ना राखी बंधन ना त हमरा बड़ी बुझा दियो। ए बात मेहमान के नहीं देख लियो गे, एते बात तो भ गेलै। मेहमान का निमन घर नहीं होती। कहाँ लो एको बाजी घर न कथी बाजार गेल अपना बहिन के लागी सामान सब लाब राखी बंधन से भी मालूम है। ला आशीर्वाद आया अब हमरा, अब हमरा छोटका भाई के बहन छी। आ भाई आ गाँव का तो एनिया भाई किनका एने घुमाए ला जे भाई सुन अब एना करिए पढ़िए लिखिए बढ़िया से, बड़का आदमी पढ़िए पढ़ लिखिए बुझलिए। तहार भाई के बियाह होता है तो बढ़िया से हमरा हमरा दिए तू दहे तोरा ससुराल ले दे तू से होती दीदी तोरे देबो। अरे भाई आ बड़का बढ़िया पढ़ लिखे एनी ओनी नहीं करिए भाई, बढ़िया से पढ़िए ध्यान लगा के। देखी दुनिया कते अगाड़ी बढ़ गेली पे ने। संगत अभी ठीक है। भैया देखियो भाई के बढ़िया से, बुझलो? अभी निमन भेल। आई भैया आ हमरा लग कथी लीला से आप बतावा। तोरा लागि तो हम अपने छिटते छी, जखुनता क तोरा लागि कथी नहीं कह देली छी, छोटका से लग अभी तक से का आई कथी देबा से हमरा मेहमान हीरा जी का खोज देले छियो। आय कतो रखबे चमकैत रहे हमर मेहमान, तते चमकी है। नहीं चमके हो। करी के बने तू है बदमाश छे, वो तो हमर गाय है भैया। ओकर बात छोड़ ना, के दिन हमरा खुशी लगे कते डुबा देबो भैया। ले ये हमर वाला बात के भैया कते देलो आगे तू पाई देखे छी, एते बड़का भाई नहीं देखे छे। आय पाइए देखबे खाली तू। एगो बात पूछै छु तोरा से, कहियो तू हमरा कुमारो ने दै छलो, आ आब तक भ गेलो घर परिवार, त कम से कम बहिन के त दियो चाहिए। गे हम सोचने छी ना तोरा देबो से नहीं देबो से, हमरा पता है तोरा भौजो तो सिखा के पठै ना कि भाभी के छोड़ ना के दुकान में सब उधारिये खा के चल जाए है, उधारिये ल के चल जाए है। सोचली रक्षाबंधन आयल है तो रक्षाबंधन में वो राखी उखी ला के बेच के ल जेबो से कहलियो राखियो साथ उधारिये ल के गेलियो, तो जे बचले गला में से खोखर खोखर के ले लियो, एते राख ले ताले बाद में फिर कह देबो पठा देबो, मेहमान अबे जाइत रहे ना ओकरे हाथे the देबो। हे एकरो वाला ध ले भाई वाला। हां ई कमाई उमाई न है पढ़े ताले, बुझले? हे भगवान हमरा किस्मत में केकर भाई देती तो को तात देखै छै देखै छै फेर उहे बात हमरा कह पड़ते, तू पाई देखबे कि एते बड़के भाई देखबे से कहता भाई नहीं चाहिए हमरा। आजकल की दुनिया ने के करनी दी, अब छोड़ा उ बात सब छोड़ा, हम कथि कर सुन न बतिएबे करबे कि पेटो पूजा करबेबे। हां भैया हो छोड़ा उ बात सब छोड़ा, आई खुशी वाला दिन है, चला खा लीजिए। मम्मी देखी कत नाच नाच ये चल दीदी चल आले चल आले बउआ। हां चल आले भने साल भर के दिन है, शुभ आशीर्वाद। हां बउआ बउआ सब गोर लागले। आइए दीदी सुन ना कथि कहै छियै, केना छलियै? बड़ निमन। ए चलू हारी का राखी बंधनी ना, आ भाई के राखी बांध लो, आ तब 3-4 दिन के बाद जाए ठीक होते। चल my हम दीदी के घर ने लकब छी। आ चल चल कते घुमावे छी तब से हमर लड्डूए पर ध्यान है कि कब लड्डू खुएते। नहीं गेलै आ छुट्टी तो तोरा ला नहीं गेलौ त नहीं। हां तै से डरा रहल है। कहबी जे चल दिन हम भी आइए, तू केला नहीं आबै छै? अब तोरा बुझल नहीं है कि हमरा टाइम नहीं मिलत रहे छै आबे के, तो नहीं आबै छै। तू आबै छै तो बहुत बढ़िया बात है ना, बाबू माय से भेंट भ जाए नहीं भाई? हां त नहीं हम जेबो तो अकेले हम भेटबो नहीं, आ ई आबे तो सब कोई से भेट हो जाए, सब से भेंट भा छै। कभी काल हमरो घरे आबऽ चाही। हां तो और टाइम पर तोरा घरे आबो ना, यही टाइम पर तू एली। कभी कभी आबऽ के चाही, मिले चाही कि सब दिन हम भी आब, कि हम सब गरीब छी। क्या देखिए तू गरीब केना छी, कते धनी घर में बाबू तोर बियाह कइने है नहीं माय? हां त कैसे गरीब छी, लड्डू खुआ ना। नहीं छुट्टी भेलैया त नहीं गेलैया। लड्डू बहुत बढ़िया है। हां आ छुट्टी में तो पबनी त्योहार में राखी के दिन में आवे के चाही। कहीं दीदियो के खिया दै छै लोग। हां ले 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 पूरे नहीं आधा खियाबो नहीं, मन तो करे छले सब हमें खा ले। तू कह कहीं खिया दो, कहीं मीट भ जाई, कहीं का खिया दो, कहीं का पूरे तू कह देलिए ना जा। देखो हम पहिने ही कहलियो आधे खियाबो तो तू पूरे खिबै छ तब गिर पड़लै कि ई लड्डू अपने मने गिर पड़े, कहै छै कि नहीं हम तोरे मुंह में छै, ओकरा मुंह में नहीं छै, त कथि कहे खियाने के दइयो खुआ ना, खिया दे ना, खियाबी ना, आरो खिया दे, आरो खिया केले खिया दे। हां भाग ले ना एक बार आरो खाना नहीं, दही खट्टा लगे हमरा नहीं मन करे। अब भाग ले। हां विधि त पूरा भाग अब दहो दहो अब चलिए ने है एक बार चल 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 ले तो भाग ले तो दहो न कर दो आ कुछ दहो ना वही ना केना जाबो नहीं मंगबी आई के दिन है ए तू मंगबो नहीं नहीं मंगबो। हां अरे हमर बेटी होशियार है। तू बोल ना कथि चाहिए, 100 200 150 500 कथि चाहिए? अहाँ जे देबै से ल लेबै। कते दियो बाबू? 500 दहो ना आ बेटी चाटी है जते देबो ओते बढ़िया बात है। साल भर के कमाई दहो। दे अखनते न लोक बहिन में उठबै छै। हाँ? अच्छा हम एगो बात कही बाबू, हां नहीं हेतै तऽ ओ जे गाय तू पोसने छ न से हाँ। दऽ दै छी ना। ठीक छै बौआ, अहाँ जे देबै से हम ले लेबै खुशी से। हां हां बढ़िया। ये आँय कथी लेने आओ तुमरा? आबै छै। आबो आबो देखो। आइया हम कथी पूछै छी अहाँके? कथी कथी उ गाय दऽ दै छी कथी किनके ढुआने गाय मिली से पूछै छी हम अहाँके? अते महंगाई सब रहे केकरो जे राखी बनी भाई तो 1000 2000 पर देलक। तो आजकल के जमाना में ऐसे बेसी क्यों दे देखी तो 200 दे 100 दे है, आ यहाँ गाय दऽ देबै। अरे वाह, तऽ गाय दऽ देबै? गाय कोनो पंडीजी के गाय दऽ दै छी? अपना दीदी के दै छी ना, बहिने के दै छी ना। बहिन के? हाँ तो कथी ई घरारी नाम पर कह देब ना बहिन के। घरारी हमर बहिन मांगे के तोरा से? तो गाय के ला देब, हम नहीं देब गाय। अब तो कह देली देबे पड़तै। नहीं देबै। केला नहीं देबै? कथी ला देबै? कथी कथी कहते हो? आँय? कथी कहतै? हम कुछो नहीं जानै छी। गाय ताय नहीं दियौ, दऽ दियौ गजा 500 रुपैआ गाय दऽ दी कहाँ दूना। आ ओकरा जे अब मना करे जेबे ने कि गाय नहीं देबो, गाय नहीं देबो, तो कथी कहते? कते माने के हमर भाई भौजी कते बढ़िया है, कते हम माने। वहाँ नहीं सुनऽ चाहै छी। तो उ नहीं कहते कि खराब है? कते खराब है सब उहे कहि बेसी पीत नहीं लगाओ हमरा। कथी कहते हम नहीं जानै छी। नहीं दी गाय दऽ दी, हाथी किन के दऽ दियौ ने, जाउ ने। अहाँ अपने भाई जगह सोचै छी 100 रुपया देबे ला 150? हमरा भाई के तऽ नहीं देखलियै ने 150 रुपया। देखलियै अहाँ? हाँ, एगो 150 देलकै एगो 100 देलकै। हमर भाई के बात छोड़ू ने, कुछ और बात है। आ कुछ और बात हाँ। है, 100 देता है। हमर भाई तो एकदम हट्टा कट्टा है, जब भी बोला भी कोनो काम पड़ती तो दौड़ के चलते। हाँ तरुआ खाए ला दौड़ के चले। एहन बात नहीं बात हमरा भाई दी। हम देखलियै तरुआ खाए, तरुआ तरुआ हल्ला करे। मुंह बंद करके रहो, बड़ बुझ छी छिया सब भीख मंगा भीख मंगा। हमरा भाई के कही हब, हमर भाई तो बड़ बढ़िया हब, धनी घर के छी बुझली। कथी भए गेलै 1-2 रुपया दी आ जाइ छी तऽ महंगा महंगा साड़ी जे दै है से। धनी धनी घर के लोग 150 दैए ना? एकरे सन के छी, गाय दे भैंसी दै है। धनी घर के 150 दैए 100 दैए। चुप, 150 देलकी है न देखलियै? 5000 रुपया देलकी। चल झूठ, 5000 दे। झूठ बात छियै? तो देखाओ ना 5000। से केला देखाओ अहाँके? हम देखाउ न कहाँ, हम नहीं देखबै छी। हम कुछ हम कह दै छी गाय दऽ देली तऽ दऽ देली। हम नहीं दिया देब, दऽ दै छी कहाँ दूना केना दै छी से हम देखै छियै। हम जे ने से कऽ के धऽ देब। गाय देबी तऽ कथी बुझ छी अहाँ? गाय दऽ दै छियै तऽ नहीं देते तऽ कथी के देबै? कथी समझै छियै आँय? हमर दीदी है तऽ देलियै। दीदी कहाँ दूना दीदी है तऽ सौंसे अथी ने जाना अथी कऽ देबै। ओहि जनकपुर ने जाके घरारी कीन देबै, नाम पर कऽ देबै, जाउ ने दीदी है। तो जते होते होते देते ना, कंजूसी थोड़े नहीं करते। कथी के कंजूसी? हम नहीं दिया देब, केना दै 100 छी हम? रुपये थोड़े ना देते। मुँह समार के बाजू ना, केना के दऽ दै छी गाय से हम देखै छियै केना गाय दै छियै, हमहूँ देखै छियै। हम नहीं दिया देब, कथी करबै अहाँ? हम देबे। दै किनका दऽ के तऽ देखू। अहाँ कहला से होते? ए दऽ देब किनका, हमहूँ देखै छियै जे ने से कऽ देब। किनका दियौ ने पहिला। अहाँके भाई जगह है नहीं, नहीं देते तो हमहूँ नहीं देते। हमरा भाई सन के छी तऽ यहाँ भिखारी, हमरा भाई के कहलक छै अहाँ? हाँ भिखारी के घर तो तरुआ खाए आवत रहे छै भाई। अहीं जाइ छै हमरा भाई के घर गद्दी के गद्दी लाबऽ भिख मंगा। चुप झूठी। चुप झूठा, बेस मुँह समार के बाजब, बेस घुमबा के बात नहीं करू। हम कुछो नहीं दिया दे बहिन के, कथी करबी अहाँ? कथी भेलो बौआ अकेला कहै छै? आँय कैला करै छै बौआ तू? कनिया कहै छलै बौआ के से दीदी के गाय नहीं दियला, सब चीज बोलो दीदी के दऽ देबै से कहैत रहलै। देखियौ तऽ केना कहै छलैया। केहन बात कहत? कते है एक बदमाश। आ बहिन के दैये देलकी तऽ की की भेलै? भऽ गेलै कहू तऽ? एना कहू कहतै? कोन ओकर कथी घर घराड़ी लऽ लेलकी? ओकर लै छै कि हमर लै छै? ई हमर हवा ने। अन्हेर वाला बात बजी हबे। बड़ी यार एकरा उतारऽ पड़तै, ई चढ़ि गेलै बुझलियै? एकरा हम ठीक कऽ के देबै से कहि दियौ। दैये देलकी तऽ की तऽ भेलै की भऽ कहत? गेलै? आँय हमर चीज देलकै, हमर संपत्ति देलकै या ने? कहू तऽ ई केकर संपत्ति? हमर संपत्ति। हमरा संपत्ति पर एते अथी ओकरा होइ छै से हमरा बेटी के बात कर। कते दिन पर हमर बेटी आयल ना। तब 1 साल पर 1 साल पर रहलै तब कहत। आ तब ओकर कथी लऽ लेलकै या? न खलकै या न पिलकै या भैया कथी कहलकै या खाली देबो न करलकै। तब भाई के एगो आशीर्वाद होइ छै। तऽ नहि कहाँ गेलै निया ना? तो कतऽ गेलै निकाल न। खाली रही वही घोसिया ओकरे बात करे पर। इनिया कथी कहै छै बाबू? कथी कहलकै या देखी तऽ कने है। कथी कहि दे करै छै देखी तऽ। केला कहने छी दीदी? नहीं नहीं बउआ, हम अहाँ सबसे कथू मांगे गेलियै, हम तऽ राखी बान्हलियै, बान्हि देलियै, आ जे मन होय से दू, नहीं तऽ नहीं दू। हम तऽ कहै छी खुशी रहे भाई भौजाई सब नीक रहे, आ एना कह जे कनिया कहैया से ई नहीं दू उ नहीं दू, से कैल अहाँके मन होत तऽ नहीं दू, जे मन होय से अपन हम खुशी से आशीर्वाद दै छी कि खुशी रहू। ए तो ओकरा बाप घर में तो भाई के कहियो जुड़ल नहीं है कुछो, आ ये देखल के गाय दे है तो ओकरा तो पूरा मतलब छाती फाटे लगले, करेजा फाटे लगले। हाँ। बियाह में देखने रहिए एगो भैंसी देवे लगल केना करे छै। हां नहीं देने रहे की कंजर के बेटी है है ना? एकरे बाप रहे ना जे भैंसी नहीं देलके। हां नहीं देलके भैंसी, ए कहने रहे जे भैंसी देबो। हाँ। आ नहीं देला। कते गुटा में हमरा नहीं राखे के दया भाई ले 100 रुपया लक एगो देबे नहीं करके जब पढ़ैया बैठ के कहू ना आइ उठबै छी। हमरा नहीं राखे बुराई मेरे। हमरा नहीं रहे के बुराई करैया त हमरा दीदी के दै छै त केला करेजा फटैया। हां हैं अपन भाई तो 100 रुपया दैया, 150 रुपया दैया, तरुआ खाला मुंह बने रहे छै। अगे बहिन तरुआ बनने छै, उ त मुटका आबैया तटा के चोटी लटकैने एना के आउ बाबू। हां सीधे आब तक बहिन तरुआ बनेले। ये बात हमरा भैया के लगे छी, खाली तरुए पर ध्यान रहे छै। अपने तो सोयाबीन खा खा के मोटाइल है। हां नहीं नहीं हमरा बहिन के कहीं गाय नहीं देते। हमरा बेटी के गाय दे देलके त लाई तू झगड़ा कर छौ घर हैं? आया तो पूरा हमरा कला करे छी नहीं राखे, सब मिल के सब घर में के आदमी मिल के हमरा बाप मतार के पूरा करी के मार के। तो हमर गाय देल के त तोरा कैला छाती फटे तब मोटका के गाय छले कोनो? हां हैं ओकरा मोटका के घर से न रे गाय। हमर भैया दे हम कहै छी ए ओकरा लड़का के गाय छलैया, ओकरा बाप के गाय छलैया द देलकैया। के my के ना गुटा भी सब घर के आदमी मिल गए। एगो कथू नहीं भाई लक आइले हमर भाई। हां कलाई गुट भी छी हम। कथि गेलु सालने केला कहली छै? कथि कहिया भैया? बेसी नहीं मेहमान अरे कथि भेलै से बैठू, हम कहै छी बैठू अहाँ के बहिन के आना नेपी हवा नेप ढारै हवा नेप ढारै के आने हो भैया। सब गोरा मिल के अपना घरे के बुराई करे छै, तोर भाई हम तोर बाप हम छै सब। हां मेहमान एक मिनट एक मिनट, बहिन राखी बांधे आयल है तो हम अपना बहिन के गाय देलिए, ठीक है? अब गाय जो दिलिए तो एकर पूरा एकदम करेजा फटे, कथी कहै छै हम गाय नहीं दे देबो कोनो कीमत पर नहीं, एकर गाय है एकरा लोग अपना बहिन के नहीं दे। हां नहीं नहीं माई ओना हमर गाय देलकी हमर बेटा ठीके है तो ओइ लागी कंथी के लागी जे देलकै से अब ठीके के केलकै, अपन बाबूजी के अपन देलकै, लेकिन बाबू हमर हमरो है, हमर बाप पर नहीं जाओ ना मैं। अच्छा बाप नहीं जाओ, लेकिन तू तो गलती केले ना बुआ। हैं भैया हमरा नहीं निमन बात सब कही, तोर बाप भीख मंगा तोर भाई भीख मंगा, सब गोरा मिल के घर के आदमी कहै छै ने। कह दे ना ओकरा, कह के है कहते, कहला से कोई भ जेतै से कहता। तू जे कनवा देली है वो अपन नाते एहन है, तोरा ई राखी पर्वे एहन है कि मतलब भाई बहिन के एगो पवित्र रिश्ता है, ओहि में यदि भाई खुशी से दऽ देलकै तो एहिमे कोन दिक्कत है? आ बहिन के अपना घर में हिस्सा नहीं होय छै, एहि घर में हमरा दीदी के हिस्सा नहीं है। एकदम है, अभी के युग में ओना न है बुआ, देख ले बेटा बेटी दोनों बराबर है, भाई भाई के जेना हिस्सा होय छै, भाई बहिन के ओनते नहीं हिस्सा होय छै ना। हां हां आ वो मतलब ओकरा तो मतलब वो खुशी से दे ये से लके जाइए ना, कहियो घूम के आवे ले ले भ गेलै लेकिन एक साल में के पाई दै छै कहने छै ले लो कन्ने एगो बात कहियो कि ना तू हमरा कुछो नहीं देला, ई दे छले न त हमर छाती फटे छै। देबो तोरा, हम तोरा कहबे केली ढोवे देखबे कहिया देबा दुगो तो पैसा देखबे के लोभी है वो, हम लोभी छे के लोभी बहिन देखो भैया हमरा घर में कितना ना भाई गरीब वाला दादा के भाई ललकै। हां ओही छै दुन्नू एते बढ़िया भाई के चल गाय देबो, अब तू हमरा कते देला एक से अपन ले नहीं कान दोसर बाजी अबो भ गेल हो। अब नेट नहीं चुआ भ गेलै my कान उना नहीं दुन्नू तू अपना मुंह से कह हम गाय दे दे दही ना अपना मुंह से दीदी कह दीदी सुनू ना हम गाय देबनि। हाँ। ठीक छै कनिया, अहाँ खुशी से केना जे भेलै दीदी देबै मालूम हबे? से हम लऽ हमर लेबै। बियाह नहि देलक। आ ओना ले, नहि ले। झगड़ा करू, घर में झगड़ा ई नहि भेलै करू। ना। हाँ, आ ई यौ बात भेलै आ भेलै हमर बहिन। अब खुशी के बात। नहीं दै छलै हमर भैया ने, आ अहाँके दै छलै अहाँके भाय ने, तऽ हमरा छाती पटी चल। ठीक है, ओहि लागी कोनो बात नहि आइए, कनिया, आइए। खुशी हाँ, से ले आबू। रहू। खुशी खुशी विदा करो। आ हम जाइ छी अपन घर। रक्षाबंधन के सबके हमरा तरफ से शुभकामना हवा भाई बहिनी के। कला तऽ साल में एके बेर अभी रक्षाबंधन, बुझलिए? ताहि के लागी हंसी खुशी भाई बहिन के रिश्ता होइ है। ताहि के लागी अपना नंद के कोई नहीं कनाओ, जे जोरी मिली से खियाओ पियाओ आ हंसी खुशी से पठाओ। पठाओ। की कैला तो ओकरा कना के कभी नहीं पठाओ, बहुत दिल दुखाई है। वीडियो नीक लगैया तऽ लाइक करू, अहाँ सब शेयर करू, सब्सक्राइब करू।